छियै यौ मित्र। हाँ अमित। एगो बात कहू। क्या हाल फुआल हेलो यौ। ए अहाँके खुशखबरी कहै छियौ। खुशखबरी? हाँ हाँ। कोन बात खुशखबरी? अहाँके साली जी आयल हँ। हमर साली जी एलखुन? हाँ हाँ। ई केहन बात कहै छी यौ? ए! सही बात कहै छियै ना? सहिए बात कहै छी। अरे कते तरीके। सच बुझिए एकदम सोजल बोजल जाइयो। हमर साली जी आयल छथुन? हाँ हाँ। कतऽ छथुन? ई घरे पर जा। घरे पर? हाँ हाँ। अरे तोरी के केना जइयै एहि हाल में अपना साली जी से मिलै लए? आइ साली जी देखती लुंगी पहनने छै, टी शर्ट पहनने छै, तहन तऽ हमरा दुसि देथिन। आइ एना कर छी आ मित्र के शर्ट पेंट। हाँ कालू। ई की करै छै मित्र यौ? खोलू ना, खोलू ना एक मिनट। हे देख, देख, देख। वाह, एक मिनट रुकू ना। हमरा साली जी से विवाह करवा दिअ ने। अरे अहाँ के कपार जरल या? कथी कपार यौ? अहाँ हमरा साइड यौ से हम कथी पेलबै यौ? धरू धरू। सब चीज चाहै छै अतै अपन सज बुझ के चलि जाउ। अरे तोरी के केना नहि सजियै यौ? तऽ नहि के जेबै? पेंट खोल, पेंट खोल, पेंट खोल। रो, हर चीज चेंज करवा दै छियै। ना, देखम देखम फाटि जेतै यौ। नहि बात बुझलियै, लुंगी में हमर साली जी नहि देखै चाहै छथुन। कहै छथुन कि जीजाजी अहाँ शर्ट पेंट अहाँ दिल डाउन में रहल करू। ओ से बात छै। हाँ, आ लुंगी में देखथिन हमरा तऽ खिसिया जेथुन। ताहि दुआरे जे अहाँके पेंट हम पहिर लेलहुँ। भऽ गेल? आ भऽ गेल। कि टोपियो लेबै? कहाँ भेलै यौ, कहाँ भेलै? ई देबै तकर बाद ने हेतै। जाउ तऽ जाउ जाउ जाउ। चलू चलू मित्र, हम चलै छी तऽ। ठीक छै जाउ। चलै छी। अब जाइ छी अपना साली जी से मिलै लए। कते नीक लगतै, कते दिन के बाद आइ साली जी से मुलाकात हेतै। कते नीक लगे ना? हाँ अगर एक गे। फोटो में तू हो रही तो कते सुंदर लगता है। बड़ा नीक लगती के। तू नहीं आवत रहे छो कतो अबे के ना से के छोरो नहीं ना जाय हां अके से के अते धोखा रहे छी तू कहां देली हमरा एगो बेटा बेटी? गए देबी तब ना फोटी। ओकरा खेलेबो। अरे उ बात नहीं छै, ता? पता हो तोरा यहाँ काम काज कते छै, क्या काम काज छोड़ के केना जे माल जाल हमरा कोई तो करे वाला नहीं है ने गए। ओहि दुआरे ताके चलते हम नहीं जाय तोरा छियै। हमरा प्रति प्यार होतो तू नहीं आवे छै, लेकिन हमरा त हां ना देखी तो हम चल एलियो भागल भागल। आय भने चले ला अइला हाथ आब घुमिया फिरिया खा पिला 10 दिन के बाद जइहा। लेकिन एगो बात जीजाजी नजर नहीं आवे छै, कहां गेलो गे? गई जीजाजी यही सब होते कहीं आबते हो तो। अरे आबते की हेतै, आबि गेलियै साली जी। जीजाजी गोर लागे छै गोर। आहा, गोर नहि लागू, गला मिलू, गला मिलू। ये ये अरे तोरी। उ सब छोड़ू ना, कथी गला मिलू आ गोर मिलू। केहन लागै छै कहाँ साली गेल जी? छलियै? आइ हम केहन लागै छी देखियौ। बड़ सुंदर। के कर कोनो मांग के शर्ट पहिर लेलियै यार? ना ना ई शर्ट त अहाँ के नहीं है। गई शांत रह ना, माथा ताथा कतले खराब करै छै। आइ हम एक बात कहू? की? अहाँ के दोस्त ये शर्ट पहिर के अबैत रहैया। अरे दोसे वाला शर्ट लऽ लेलियै ना, दोस्त हमरा गेलै कहै लए से साली जी आयल तऽ ओकरे वाला धाँसिन शर्ट आ पेंट आ ई चश्मा बुझा। हे चश्मा में शीशा कहाँ है? भगवान, अहाँ सब दिन के ना अथी रहिए गेली लबड़ा। साली जी दुआरे। ए, सुनू ना, पहिले कहै और छी। साली वैसे जी। कहाँ गेल छलियै से? आई गया पहले से मुंह कान बदल लेलको तोहर घर वाला। नहीं ये साली जी, ये हाँ। कहाँ बदल ली हमर? अब दुनिया काम के त है यार, कोनो काम के थोड़ा ही छै। नहीं हमरा त लगा मुंह कान बदल के पहले आप रह नीचा में हम मोछ भगल ऊपर में हम मोछ। ओ आब अथी क देले डिजाइन, डिजाइन फैशन आबि गेलै तै दुआरे हम चल। हाँ, यौ सुनू ना। आय। त एन त हप गप करैत रहबै। बोझ। हाँ, हर बहिना ले किछ किछ दुकान से दिन को बहुते चीज सब कम छै। क्या घर में कुछो नहीं है? अरे छै, ये दाल भात तरकारी खिएबै बहिन के। ओ त तोरा की खिएबै के मन छै? कनि पापड़ तिलौरी सब लिया सब छानि देबै। पापड़ तिलौरी? हाँ, एखन का माछ एना उछ कर। मछली उछली। जो दुकान जो, फुलटुन मा हाँ। दुकान, फुलटुन मा दुकान जो, हमर नाम कहिए सब किछ तोरा दऽ देतौ। जे जे उधार लेबही। ये? हाँ, हमर नाम कहिए हम साथ में ओकरा अपने जाउ ना, अरे हमर साथ बहिन। में मिलबै ओकरा से त हम पैसा देबै। अरे बहिन अलै हम बतियौ। अरे हम अपने छी। हाँ। कहाँ जाइ छियै? अरे दुकान या जाइ बहिन साली जी, अहाँ बैठू। दुकान जाइ छियै? हमहूँ चलबू, चल चल। आ साली जी, आ बैठू ना, अहाँ कतऽ जेबै? आँय, अरे नहीं पूछी नहीं, हमरा गांव के बारे में यहाँ का मालूम नहीं है। हमार गांव का छाड़ा सा बड़ा उचक्का, जब बुझ जतै कि चूना लाल के साली एले हन तो बुझियो आधे रास्ता में अहाँ के लूट ले। लूट जा। जाओ। हमरा बहिन के कोई नहीं लूट सकले, ओला हम ले जेते अपना बहिन के गाम से घुमा के लेती। जा, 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 जा। ठीक या त हमरा बहिन के देखबै कतौ जाय नहीं। अरे कतौ जेतै, हम छियै ना। आँय, आ चाय कोनो बना के छौड़ा अपने उड़ा के अगना में नहीं टपे देबै। अपने से हाँ। चाय बना के हम दै छी पी। आ ठीक है, जो, जाय। जो, जो, जो। ये पहली बार तो मिलना भी कितना पागल कर देता है, कुछ कुछ होता है सांसों में, पर ना जाने दिल रोता है। आ चुप करू। कहले जीजाजी। साली जी। अहाँके एगो बात बताबै लिए, खास बात छै। आ कहू ना, की खास बात छै? खास बात? हाँ। अरे खास बात यह छै कि हमहूँ शादी करे के सोच लेलियै आब। शादी करे के सोच लेलियै? हाँ। ई केना सोच लेलियै अहाँ? सही बात सोच लेलियै। अहाँके साढ़ुओ के देखा देब, देखू ना। अरे देखियौ ना अहाँके साढ़ू जी। ई ये? हाँ। आ ये एकर तऽ मोछदारी पाकल है ये। अरे ना, ओ स्टाइल छै। स्टाइल छै? हाँ। तऽ यानी कि हमरा छोड़ के यहाँ शादी कैये लेबै? तऽ की अहाँके कहके मतलब कि और लखे लखरा रहि जेतै हम हुआँ? जाओ, आज शादी कर लेबै तऽ हम रिस रहै छी, हम कहने लगै छी। अला ला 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 ला, बच्चा ने ए जीजा जी ने अला ला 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 रुस रहलियै। हाँ, केना नहि रुसियै? चलि जेबै ससुरा ये साली जी। अच्छा। आ के कहतै भोरे गुड मार्लिंग ये? हमर दुल्हा। आ के कहतै भोरे गुड मार्लिंग ये? हमर राजा जी। बुझियौ, अहाँके से किया कहतै? अगर अहाँ सासुर चलि जेबै तऽ हमरा फोन पर के कहतै गुड मॉर्निंग जीजा? के कहतै? तब तऽ यहाँ से के साथे घुलि मिल जायब, तब तऽ यहाँ हमरा साफे बिसरि जायब। अरे कोना बिसरि जेबै? अहाँके जीजा छी, अहाँके जगह अलग आ ओकर जगह अलग रहतै। बुझियौ। हाँ। अरे केतबो ओकर ओकर जगह अलग करबै, लेकिन तैयो बात अथी है ना। अहाँ पर हम कैसे आस लगेने छलहुँ कि अहाँ जब बियाह करब तब हमरे से करब। अच्छा। आ तब एहि तरह के बात कहि रहल छी। अहाँ के बिना हम अरे केना एखन रहबै? शादी लगलै आ भऽ तऽ नहि ने गेलै। ओ मतलब पूरा बात नहि भेल है ना? तब तो बढ़िया है साली जी। हाँ? चलू, एना करू ना, घर में चलू ना। घर में किया? आ चलू ना। अरे की छै घर में? अरे कनी हाँ ही। अरे आ तो हाँ ही करू ना। आ तो कोई देख लेते की कहते? अरे या अभी तो देख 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 माई के हाय हाय। केहन दोष छै से कोनो भरोसा नहि ओकरा पर। से कपड़ा उतरबा देलक हन आ साली एलै हन तऽ चलि गेलै हन आओर गेलै समाज कहै लए तऽ हमरे भाइके कपड़ा पहिन के गेल हन। बाप रे बाप, के दोस्तिनी? की करै छियै? लहसुन उखाड़ै छियै। लहसुन उखाड़ै छियै? आओर सब ठीक छै? हाँ ठीक छै। कतऽ कतऽ कथी लऽ जाइ छी? बहिन एलै ने हमर। हाँ। तऽ ये पापड़ तिलौरी सब किछु किछु नीक नीक चीज ले लेलियन दुकान से। ओ। बहिन लागी। हाँ, अपना बहिन से हमरा शादी करवा दिअ ने। तोर जाओ, हमरा बहिन से अहाँ बियाह करबै? तऽ की हेतै? तऽ बढ़िआँ अहाँके बहिन या मगर टॉप हमरा छै। बहिन के शादी के लागि गेल छै। लागि गेल छै? हाँ, बड़ा नीक लड़का छै। ओकरा से नीक तऽ हम छी तऽ। या हमर बहिन अहाँ से बियाह करबे नहि करत। हमरा में कथी कमी छै से नहि करतै शादी? कथी कमी के बात नहि, हमर बहिन चाहे खूब स्टैंडर्ड लड़का से बियाह होय के चाही। ओ। आ ओहने लड़का मिललै या पता इंजीनियर होय लड़का, बड़ा नीक छै। स्वाइत कहै छियै तें हमरा नहि पूछते। हम हाँ। तब के खेती बाड़ी करै छी। ओहे ना हम छियै तऽ अहाँके दोस्त पर रहि गेलियै, दोसर कोई रहे वाला है? आजकल के लड़की सब ऐसन फैशन ढूंढै छै कि नीक लड़का चाही घुमावे फिरावे, ई नहि कि अहाँके दोस्त लेखन इन्नी से उन्नी करते रहती। जाइ छै बहिन एलै हन। ठीक छै, ठीक छै, जाउ, ओकरा बढ़िआँ कोन जकाँ देबै खिया खाइ पिया लए। देबै ओकरा, हाँ, जाउ। हाँ, जाइ छी। बाप रे बाप, कनिए हम कहलियै कि छै भाई अहाँके थोड़े पूछत। सहिए बात छै, एखुनका युगमे पूछै छै लफुआ लफंदा सबके, नीक आदमीके थोड़े पूछै छै ओ सब। कबूतरी बोले कबूतर से, कबूतर से तू देख ले छत के ऊपर से। अच्छा किया सामने से नहीं देख सकै छी? बुझियौ, बुझियौ। नहीं देख सकै छी। अरे ई बात कहे के छले हमर। जी बारे में चल के बैठे छी आ दीदी हेते बेकार में, दीदी के गलतफहमी होते। नहीं नहीं, गलतफहमी किया हेते? हाँ, अहाँ के की केलु हम? जाइ छी जल्दी से खाना पीना बना देबै। जा कहाँ गेली फूफी? फूफी गई फूफी। लेकिन जे बात है बड़ा नीक लोग है। कतऽ केता हमर बहिन आ हमर घर वाला ई दुनू कोई तऽ घर में है। ई कोई छै सुनै छी कथी गेतैया गेतैया के ई तऽ हमर बहिन तऽ हमरा घर लाके पटा लेतै। गेतैया के दिन में गेतैया गेतैया ई देखी ने केना केना कहै छै। हे भगवान, हम केना रहबै? ओ बाबू बाबू, हम तऽ लुटि गेली, बर्बाद हो जेबै। ई एक से दू दिन रहतै छोड़ तोरा घर ला से बियाह कऽ के चलि जतियै। के भी ले जा, अभी के भी ले जा। हम बाबू के कोई के फोन के चलिया तने रहे वाले, हम त केना रह दे छे। हेलो हेलो, बाबू हो? हाँ खुशकी दाई। कहै छै बाबू जेना होइ छै तेना तू जल्दी से नहीं आबऽ त। की भेलो? ऐ झाड़ू के किया भेजला है त? हम अपने अइतिया तोरा से भेंट करेला। वह कहत छलै जे हमरा दीदी से बड़ा इच्छा करे है मिले के लिए, त चल। ओकरा दीदी से मिले के इच्छा नहीं करे छलै, ओकरा जीजा से मिले के इच्छा करे छलै। की की बात कहै छै? ओ बाबू, ओ बाबू की कहे, तू जल्दी से नहीं आबऽ, बड़ा इमरजेंसी वाला बात एक छै। बुनी के दिन है के माल महीस सब बाहरे में है। तू नहीं आबो त हमर मरल मुंह देखबो तू। अच्छा ठीक है, राख राख। हाँ। अबै छियौ। से हम कहि दै छियै जल्दी आबऽ, रखै छियौ। गे दैया, गे दैया, हम नहि जरे चले जा रे बहिन यहाँ नहि, हमर बहिन यहाँ नहि। क्या खोल के, खोल के, क्या खोल, खोल, खोल। कहाँ जा रहा अरे है? दीदी के बाल पीले हल्ला करे है। अरे फेर ये सुखल पर खोल ना गई। गे दैया, गे दैया, के छाड़ गे ये ये खोल, तू ये ताई ले गया। आई गे दै की दै, गे दै, गे दै, हम कन का दर चल की गेलिए दुकान पर से जानी इन्या कर फुटा मर फुट मर के दर ना कर फुटा। दाई। हम नहीं नीक छै जे तू हमरा बहिन से बियाह करबी। आई बाबा। आगे आगे छौरी पूरा दुनिया में तोरा हमरे घर ला मिलल छलो गे, आर छोरा मर देबो नहीं तोरा मिलल छलो। तू कुमार भाई के तोरा बियाह शादी नहीं होई तो हमरा घर ला के फुसला पनिया ले ले। गई तो तुमको के माथा बाजै काथा छी? खराब हो गया है। हाँ? हमर माता नहीं खराब भेलै या मैले त तू दुनू की की बतिया चली घर में कथी लगी चली से न जान के दैया के बाप रे। दैया। गई दीदी के माथा में किसको आ के कौन चीज जे साली जी छोड़ू ना आ के कौन जे भाग जा। अरे ओकरा छोड़ू ना। चुप मर्दी। नहीं, नहीं। गई बहिरी जे तू सोचे छी वो कुछ नहीं छै, उठ कुछ केना नहीं भेलै घर में, किया तू गेली दुनू घर में, घर केला बंद कैली? ई घोकचल मुहबा ई हर हमेशा अथी अनाप शनाप करैत रहैया, एकरा हम मारि के खरियान कऽ देबै। हाँ, साइड है आ साइड जीजा बतियेले तऽ की गलत भऽ गेलै गे? देखियो ना कनी सारा जीजा बतिया के घर में जाके घर बंद कर के बतियाता। अरे घर बंद कर के आते थे, ऐसा नहीं होई छै का का तू जो यहाँ से बाबू के फोन कर दिले कि चल जो। ककरा कऽ देली? बाबू के फोन कर दिले, बाबू हमर अरे आबै बा। छै। आई चाउर के मी एक मिनट रास्ता नहीं रह देबा। आगे दाई घबराए किया था? चल आइयो, आ जाइयो हम। अरे तोरी बाबूजी बुझ ई कथी लए चलि एलखिन। खुश ए बहिना, तू इधर आ। एकरा ले जा बाबू, एकरा ले जा। घर चल, घर चल। तोरा यहाँ पर जे आबे देलियो कि जाके दीदी के हाथ हाथ बटेबी, कनी काम काज करबी आ दीदी के मिले के इच्छा कर छलो, तो तू यहाँ पे आके की कर रहली हो? हम कुछ नहीं केले, दीदी के माथा तो नहीं गेल होके बेकार हम। हाँ, जो जो एता तो जो। बाबूजी तू एके कथी करबी? हिनका लऽ जाय के छनि तऽ हिनका एकरा लऽ जा, हाँ, एकरा लऽ जा। इतना कोदिया हो गई हम ई एता पर रहती कि ऊ जेते गे भोपी बाहर चल, चल घर। भोपी ना भोपी। तोरा कारण हमरा आबे बोल के मेघ बुनी के दिन है, माल महीस साली, बाहरे है। कहाँ जा रहल छी? बुझी लेकिन एगो बात है, आज के बाद में तोरा घर में कहियो नहीं आबो। तू नहीं, बरसा जो। की छै, बरसा की छै तू, हे, हे, हे। बरसा सकी छिया ए राहु अपन कन्या के बहिन छै त बहिन लखन रवि के सौतीन बनबी। एगो बात और जी, आप हमरा के फोन तो नहीं करब, बतियाबो नहीं करब, चलो चल, बाहर। चल। भूसा उबे के खेत में भूसा भी नहीं है, चल। ये साली जी राहु ये I love you. चाय दुनु कथी I love you? हम घर वाली छियो ये हम। मोगी। आ तू साली के I love you करबी? ई पहिनी तोरा सबसे पहले फिट करना जरूरी है, सबसे पहले तोरा फिट फिट करना कर जरूरी। दो हमरा करे कथी है? तोरे कारण आई साली जी चल गेले ना, चल गेले ने गे। बियाह को कहा हमरा लेली त हमरा लग तोरा नहीं जोरे पूछ। मार के मार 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 दे, मार देबो यखा खरियान कऽ देबो। ओ कोन पूजा तो लकवा धरे तो कर पुटा मार के धरो ना कान संग रा बाबो पोता जो सुनी तोरा कोन पूजा तो कोन पुटा बजर खा फाड़ि देबो हम सोझे कुर्सी, हम फाड़ि देबो देह पर, देह पर फाड़ि देबो। हाँ बजबा तू हमरा लग गे? हाँ कते नीक लागै छलै साली जी रहै छलै तऽ। हाँ आ से ओकरा भगा अबे हम बाबू के भगा फोन करता बम पर तू रे पर नहीं रहबो कर रोज रोज चुली में दे दो बम पोता दे। तू किया ने चल गेला जे साइड के हमरा भेज देला? हाँ तू किया ने चल गेला? बाबू का फोन का का बोलबे तो रोक कर पुटा में तो लकवा धरो ना बम पोता। फट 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 फट। हेलो अब किया फोन केला? की भऽ गेल? बाबू हमर दवा मर गेला, हम से मार तो गेले, जल्दी से नहीं आबा। ठीक छै, केना मरि गेलै? एकर बुढ़ा मार। आ गेलै की? एकर बुढ़ा घुमे मारे छै, कहै छै तोरा नहीं रखबो, कहीं अपना बाप के ले जातो। के बैठ तू यहीं पर, आबै छी हम। कोरपुटा आब दे हमरा बाबू के करकिया नहीं तर हाँ गए गए सुखल का परोड़ हाँ के बुझै छी गए तोरा तऽ मर्डर कऽ के एकदम फांसी पर चढ़ा के तोरा बन बुझी तऽ रास्ता में जाते छलियै कि फोन कऽ देलकै, फोन कऽ देलकै, आब की भऽ गेलै? ई कोरपुटा हम घूमे के माल के हम कखन मारलियै? कखन मारलियै? हाँ, हमरा बेटी के के मारे वाला, के मारे वाला, मुंह दुखाएगा वहां के हम। एक नंबर के हारा शंख छथिन ई तऽ आँय? हिनका बेटी फोन करै छै दौड़ के चलि आबै छथिन आँय? ए बहिने, हमरा बेटी के दुख दाब दे बहिने, चल गे दाय, चल, यहाँ नहीं चल, नहीं रख, चल, चल बेटी, चल। हाँ, एकरा बड़ा लऽ नाम जाउ। बड़ा जीजा के रहता, एकरा लऽ जाउ आ छोटकी के चल। समोसा लऽ के जाइ छी, नहीं खाब रह। ये साली जी, चल। अहाँ तऽ कम से कम रहि जाउ ये। ये मौगी, ये केकरा ने श्याम गाँव में झगड़ा होइ छै गै? ये कतऽ भागल जाइ छै गै? बुझी बुझी आइ आइ साइर के चक्कर में बहुआ चलि गेलै बुझा। कोन दुर्मतिया लागल जाउ कनिया के ऊपर हाथ उठा देलियै। आइ आइ भेलै ने सब सत्यानाश भऽ गेलै, सब गुह गोबर भऽ गेलै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै। आइ साली जी के चक्कर में आइ कनियो घर छोड़ि के चलि गेलै ना। आब बुझियौ आब हम अकेला की करबै घरमे रहिके यौ? आँय बुझियौ नीक लगतै? एको रत्ती नीक नहि लगतै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केने छलहुँ।